हाँ तऽ हम नहि गेल छलियो देख दीदी कोबी सब केना है से कहलियै देख आयल छलियै देखलखिन हम नहि रहलियै बस तब हम एलियो एगो कहाँ गेल है तेकर ठेकान नहि ओकरा तऽ मारो दल के पानिओ पिया दी तऽ कथी ला भन भनाइ छी अहाँ तऽ आलो आगे बुढ़िया तू खार भेल रहै छी एहिठाम हम या ई धा आबै छी तऽ ओ कहऽ लगलू कथो कथी कहै छलै हमरा कहै छलै हम गेल छलियै या बाड़ीमे हाँ तऽ हम कल गेल छलियै या हाँ तऽ उहे तऽ कहै छियौ उ है कनिका दिमाग के मेंटल आदमी हाँ हाँ कथी कहै छियै नहीं नहीं कुछ कहलियै हम कहलियै कि काम दूरा पर देखियौ तऽ कते धंधा पड़ल है अखनी अइलियै हाथ नहि देखलियै कुछो अरे तो बाहरो देखबै ने बाहरो देखऽ पड़ै छै कि घरे खाली काम दे घरे काम केला से भऽ तऽ जेतै बहरे देख के एली तऽ घर में जो घुसलियै तऽ दूरा पर देखलियै भैंसियो पियास ले है कथी कथी करे के है कहू हम जाइ छी भैंसी के पानि पिया दही हम दही पानी ई अपन काम करू गो घूमे से छुट्टी अच्छा। ना हम ओछरा उल्टा दै छियो आ चाहे ओछरा ले हमहूँ जाइ छी देखै छी कोन अच्छा काम जाइ छी सब हम बर्तन सब मोज लेबै सब कथी सोचते भैया माई सब से नहीं कथी सोचते कुछो ना सोचते चलू ना तोरा तो ओहने चल एली आब दूरा पर जाके हमरा जोरे हल्ला ना करू भई रास्ता आइए सुन त भई रास्ता तो हमरा जोरे झगड़ा करबे कर दूरो पर आबि के झगड़ा करे भैया तो अहाँ कामे केहन करै हाँ ई काम तो बड़ बढ़िया करै छै चलू ना गाड़ी भके दे चलू ना गाड़ी भके चलै छी कि मर्दा बाजा करना जाइ छी तऽ कहतै चोर जाके हम चोरी करी एलियै भरि देख के कपड़ो नहीं पहिरा सकै हब लोक नहीं नजमानी अभी ससुराल आइए। तक कहाँ कोई घर बुझाए कि भौजी सब ने बुझाए घरे घरे होतै भीतर आइए सुनू ना कथी अब भेल अहाँके चोर नहीं हमरा हँसी लगैया जय जय चटैया पर अपना सब सुतियै से चटैया ओहने है एहि मौगीके तऽ मन होइत रहै छै जब भी तभी हमरा पर बुझाइत छै कि घटि जेतै ते मोल है डोल से डोल के तऽ मजे छै माय हाँ ये या या ना ले भैया भौजी सब का गोर लागै छी। करहो मुँह ओहिमे बौआ रे बौआ कैला रे बौआ ले, गोर लग छै भौजी नीके रहू नीके रहू गोर लगै छी खुश रह गोर में ठीक है खुश रह बड़ बढ़िया फेर चलि एलियै भैया पहिने चलि एली से एकदम देखै छी लेकिन एहने जेहने मन होय तेहने ओ खेत में काम कर छला कथी मन फुरेले ओहने उठा के आगे बहिन लो एम्हरा तऽ केनका दियौ ने। दिमाग दे। कथी करी एकरा हम हम पैर हाथ धो ना पैर हाथ धो ना प्यास लगले गेल फिर ओ कथी होइ छै एते एते प्यास लागि ओहि जे रहै छै बैग भौजी हाँ धो लै छी ओकरा मुंह से एक गो बात निकली कहिया जबी अहाँ अपना नहिरा कहिया जबी अपना नहिरा उठा उठा के लेनी अभी कथी कहै छ तू हमरा ओहो गाँव में लोग बुआ के नहीं कुछो के लोग कही हो छोड़ू न हम बाद में कहब। अच्छा ठीक है न कोनो बात है अच्छा मेहमान अलिए तऽ बड़ निमन बात आब आराम करू थाकि गेल होब ने हाँ गोरे गोरे चलि एलियै हाँ हाँ हमरा बुझल है बउआ निभान के पैसा उताल हम अभी। हाँ हो बैसू हाँ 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 ते लिअ, बैठे बैसू घर में खाय उला दह हम आबै छी हाँ होती हम दै छियै ये सुनू ना सुनू ना ओ कथी भेलो कलिया भैया के भैंसी लगी छै दूध वाला चाय बनाउ ना 3 दिन भऽ गेल पीला आइए के पीने छी आइए लाजो नहीं लगी मुंह से ये बात निकले त अहाँ के हाँ एते बड़का देह हब भैंसी लेखा देह हब आ ई- आ काम काम को कर में छी कोढ़िया से ना लाज लगे ससुराल में ना बैठ के खबी तो कैला लाज लगतै निर्लज्ज आदमी कहा के ससुराल में कहीं लाज लग निर्लज्ज तो तोरा तो बैठतो लाज नहीं लगे चल घर में चप्पल खोल के आ। ई सार घर के कोरई एक एक बित्ता हम जानै छी कहिए की होइ छै। ए एक बात भौजी जे कहू हमरा ये बड़ बढ़िया लगैया खाइ रंग बिरंग के तरुआ मगरुआ साग दाल दलिया नीक लागत नहीं सुना के कहबी तऽ झरकी पड़ही ओकरा कैला सुना के कहै छै उहे चाटत तऽ अभी पड़ही भाई जा चटना पटना वाला कमाई में तऽ ओहि ला कहली नीक लागते नहीं फ्री के जे पबै छै ए, एक बात भौजी काल्हि खाली मछली खैली तऽ मछली जे है से केना ओहू बेर में मछलिए रही खैने आ नहीं होइत ने तऽ भौजी एहि बेर में माउस खियैती माउस लैती ने भैया के कहती ने माउस तऽ ओ अपन पनाट पर के की बड़ निमन लगै छै हड्डी रहल ने सुरके में बढ़िया लगै छै भौजी देखै छी फरमाइश देखै छी कि नहि देखै छी? तऽ यहीं से हम लोग खोज के कैले छियै तऽ अखन भरै छी कि नहि? ये खोज के करते लोग अपनो विचार बिना करे ही ने। तऽ ओकरा लाज है जे ओकरा विचार करते। की जाने गेलै कहाँ लाज सब बेच देले कि पी गेली से। नहि होइए तऽ सुनू ना, सुनू ने, एगो बात कहै छी। माई के होती कुशलिया ढौआ, ओहिमे से 2-3 हजार रुपया मांगू ना। अहीं लगी धोइने हब। एना करू ना, एगो बात कहो, ई जमीन बिकवा दिए आ चाटि ले। होइए। कोर्जी ना फूटी हुए हाँ ये में पागल कहाँ के। आ ये लोग ससुराल जे दही खाए लगी से खती की फरमाइश करती है। ससुराल में जे दही से खते, ये नहीं कहीं भेल ये ससुराल में कथी? ससुराले एहन चीज जे कतौ न मिली उ ससुराल में मिली। भौजी सुनू ना, चलू ना तो अपना सब उम्हर काम ओरिया लै छै। चलू ना, कथी रहल मेहमान कहे? छोड़ू ना, ओकर बात के कोनो बात रही त हमहूँ नया नया में धरे छलियै, आब हमहूँ नहि धरे छी अहूँ मेहमान के बात के। भौजी, एक बात जानै छियै? हाँ, सब बात अहाँके। अहाँके बड़ाई हमरा गाँव में बड़ चलैया। मजाक करो, मजाक हब आ काम करो। माय या भैया आलै। मेहमान बैसल बुझाइ छियै। हाँ, बैसले छियै। माय के हाँ, या छियौ। कथी भेलो भैया? कथी भेलो? नहि नहि, कुछो भेलै। हमर सुन ने। चलि अइली। कथी भेलो? बैसते छोड़ दो। तऽ बसतै नहि तऽ कथी करतै? खाइ ही टाइम टाइम। लो ना तो काम कराबऽ लगी तऽ। ए से बात कहली मेहमान। हाँ। बैसले छी तऽ कनि एम्हर आउ हमरा साथे। हाँ। हाँ, बैसले छी से बात। तऽ उहे तऽ कहलियै, कनि घूमब फिरब तऽ देह हाथ कनिका फैलत, देह हाथ बनत। जाउ ना भैया, कथी कहैया? अहाँ जाइ छी। आउ ने, हम कथी कहै छी, बड़ नीक बात कहि रहल छी, अहाँ एम्हर आउ ने। हाँ, तऽ कोनो बात नहीं भैया, चलू ना। हाँ, चलू। आउ। कनि बेसी दूर जाय पड़तै? नहि, बेसी दूर नहि, कनिके दूर जाय पड़तै। कल रात के मछली किनके खा लू तऽ। मछली कथी, अहाँके हम मांसो लाय के देब, पहिले जाउ चलू ना। ने। खाली खाही। चलू चलू। हाँ। खाली खाही के उपाय में कत कथी हमरा मिलत खाए लागी। तीनों तीनों दिन ओहिठाम खलका कि नहि खलका? ये गेल छली पार्टनर ला तऽ वही अच्छा लोआ। हाँ। अरे वाह! हाँ हाँ। अपने बाड़ी में चलि एलियै। हाँ, तऽ अपने बाड़ी में अहाँके हम लेबे कैलियै। ए, ई अपने बाड़ी ए, एक गिरबो करब मेहमान, गोर हाथ तोड़ि लेब बेकार में। खाने पीने छियै भैया, टेंशन नहीं करू। सुनू, कथी कहै छी पहिले। हाँ। ससुरारि जे चलि अबै छी आ बैसल जे एक एक थरिया जे खाइ छी से फोकटमे नहि अबै छै दाना पानी, बुझलियै कि नहि? ई जे एहिमे जते पत्ता सब गिरल है, लकड़ी सब गिरल है, सब बिछू आ तकर बाद दू वक्त के खाना हाँ। खायब। हाँ। हम काम करी भैया? तऽ काम नहि करबै तऽ फोकटमे खाना अबै छै, हैं? लोग सब की कहत? अरे लोक जे कहतै से हम समझबै ने, अहाँ काम करू होइया। भैया, काम करे में नहीं सकै छी हम। आ खायमे सकै छी? ताहि दुआरे अबै छी। तऽ ए भैया है, काम केना करी? लोग सब की कहत? ससुराल में आयल छी, ससुराल में आबि के काम करू? हाँ, ससुरारिमे आयल छी तऽ दुइये दिन पर ससुरारि लोक नहि अबै छै आ 2 दिन पर ससुरारि आयब तऽ काम करही पड़त अहाँके आ नहि काम करब तऽ एहिसँ खाना पीना नहि भेटत। बुझि गेलियै? चुपचाप काम करू, जतबे कहै छी ओतबे करू। हँ। अरे वाह रे, ई सार पूरे हमरा जान जकाँ काम लगा देलकी हो दादा। एहन ससुरारी कोन काम के सार, हम खाइ लोबे भागल फिरै छी ससुरारि। ई तऽ जान जकाँ हमरा लगा देलकी। कहै छी काम करब तऽ खाना मिलत, न तऽ नहि मिलत। कोई देखी न है ना, हाली हाली बीछ दै छियै आ चुपे चापे चलि जेबै आ भैयो खुश भऽ जेतै कि काम कयलक मेहमान। अरे सार रे, ई फेरू चलि आयल है ये ससुरारि में। उहे ने, दौड़ दौड़ के चलि अबै छै। है, कथी लागी गाड़ी पड़ै छियै अहाँ यौ? अरे बा। आँय, कथी लागी गाड़ी पड़ै छियै? ससुरारि में जे आबै है तऽ लोग तऽ अहिना गाड़ी पढ़े है ना। ससुरारि में अबै छी तऽ अहूँ गाड़ी पढ़बै? गाड़ी नहि पढ़बै। गाड़िए पढ़े वाला आदमी गाड़ी पढ़तै कि बूढ़ पुरान भऽ के अहाँ हमरा गाड़ी पढ़ै छियै? तऽ हम तऽ पढ़ सकै छी ने। अहूँ पढ़ै छी आ बुढ़बो पढ़ै है। ससुरारि में सब गाड़ी पढ़े छै, बूढ़ जुआन के मतलब न है, है ना रे छोरा? दामाद बन के अभी तऽ अभी तऽ करही पड़ती होते। अरे बा, सब कोई गाड़ी हमरे पड़बै। हो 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 हो, भेड़िया भेड़िया। कथी हो देखै छियै? अच्छा, ए अच्छा। काका, और बात ना है, ससुराल हमर है, जे ओहन काम रे, ओहन काम नहीं करै छियै। करू करू। कथी करू? नहीं करबै, जाउ ना अहाँ सब। अरे सारी कतौ से देख लेलकी होतै जे अभी से हमरा जगह से गाड़ी पढ़ के चल जाइए, बूढ़ बच्चा अरे जुआन। सार कहीं के ई कहिया चलल ये? हाँ देखबा तू गाड़ी पर हमरा हो काल्हि खा नहीं एली। तू एहि घर के कथी से खाली कहा त जमाइ छियै। कथी जमाइ छी? छ हो, जमाइ रहबो करते साथ साथ सार सेहो रहै छै। कहि दै छियौ गाड़ी नहीं पड़ा हमरा। ए त तू जो मुंह उठा के चलि अबै छौ बार बार, त तोरा गाड़ी न पड़तौ त स्वागत कथी से होतौ से कहा त? हो कथी हो? सुना न कहै छियौ। त कहा न। मेन बात है कि हम काम करे में सकबे न करै छियै। अच्छा ई बात न केकरो कहियो। हो, तोर शरीरे देख के लगै छौ कि काम में न सके वाला व्यक्ति छै। नहीं नहीं सकै छियै। देखो की होइ छै, ससुराल ससुराल जगह रखे पड़ी छै ना कि 2 दिन में चल के चढ़ के चल आबा बस पकड़ के, ट्रेन पकड़ के या पैदल हो नहीं आबा ना ससुराल में। ससुराल में तू साल पर साल भर पाबा, 2 साल पाबा, तोर इज्जत बनल रहतो। 2 साल पर, 1 साल पर आ चलि आबै छ 2 दिन पर, 7 दिन पर, सार तऽ ओनाहिते तोरा सब गाड़ी पड़तो। ए ए सही बात कहै छौ। हो तब देखै छै हमर साला जे है से हो न हमरा इज्जत करिय, न हमर सास इज्जत करिय, न ओकर परिवार इज्जत करिय, न हमर परिवार इज्जत करिय। अही सबके लेके तू 2 दिन पर चलि अबै छौ, बार बार न आबे होइ छै। हो बार बार तऽ नहीं आबे होइ छै, लेकिन वो ये खबै कथी? और काम धाम कऽ के खा न, अपन मेहनत के कमा और खा। आ ये अबै छौ ससुराल तू तो ससुराल के लिए कुछो लेके अबै छौ? नहीं नहीं अबै तू छौ। हमरा भीतरी के मर्दावा के जगा देला। भीतरी तोरा अंदर मौंगी रहलो। नहीं नहीं हर रहला पहले आप मर्दावा भागलै। तो ये कहले न काल्हि करी हम थूको न फेकबी, देखू जाइ छी न भले तू नीक बात कर। हो सुना न पहले के बात कहै छियौ। कथी? तू जाए ला जेबे करा, लेकिन आप तू कही दियो हो तो अपनो घरवाली के आप कहियो भी चलब न तो 6 महीना बाद। अरे एके बेरी 6 महीना बाद एक बेरी हमर सास मरतै तिराइत करै अबै। हाँ। बोलना नहीं अबै, हम कहलियो न मर्दावा हम उचियाब। आ तोरा सबसे सीख लेली वास्ता में ससुराल में जमाई के कोई कोई इज्जत न है। हाँ तोरे सन व्यक्ति के न रहतो जे सब दिन उठा के मुंह उठा के चलि एबा। आदमी मर्दे कहाँ के? चल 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 नहीं नहीं चल चल। कथी भेला कैला है? अरे सेवा बहुत कुछ भगल ना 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 है के है। नहीं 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 अरे भान बेगो सब लाइ देलक। अरे बैग दे कथी हम किछ नहीं, चलू ना। कथी भेल हो नेमा? खा ले छी। नहीं खेबे आब एक हम पानी तक ना पियब। ए आब हमरे भीतरी के मर्दा बचाई के ना ना। कैला पहले से मौगी बैठल छल। अरे बात पूछले पहले से की कहू न तू। आज त हमरा यही गांव के लोग हमरा जाय जाय आज खोल देलक। ए प्रेम कथी कह देलक यहाँ? चलू ना हम रास्ते पर सब बात कहै छी चलू। ये रहि गेल ने भान। ये आलू न कम। नहीं नहीं आब हम देखबे सब कोई के समझन के गोर लगै छी हमहु। चलू ना। देख केना भगै छौ नेमा? ये रहि गेल अच्छा से रहते रे बढ़िया से रहते, चलू ना चलू ना। नहीं नहीं अरे भैया रहना हमरा बहुत बेकार लगे, चलू ना। ये रहि गेल ने भान। जा अहाँ कैला ओकरा कहै छी रहि जाओ रहि जाओ, हम तऽ चुपे चापे ठाढ़ भेल छल कि कखन घर से निकलि जाए। ये एगो बात कहू न। हाँ। भाई ये कैला की जाने एकरा के कथी कहि देलकी है। ये हमरा बुझाया काम पर लगा देली न। हाँ। सही से भाई। हाँ हमरा बुझाई ओकरा धऽ देलियै अल्लू खेत में। काम कैलियै। आ ई जे आब एकर दिमाग सही जगह अलै है, आब ई सुधरतै, आब हमरा बहिन के नीक से रखतै। आब जानै कि बुद्धि नहि? अलै है। उठा के सीधे चलि अबै छै। हाँ चलू घर में। भले चलि गेली। भले चलि गेलै।